नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी मुख्य समाचार से। काठमाडौँ का भद्रकाली में स्कूटर दुर्घटना, एक गोटे के मृत्यु, सप्तरी में सेहो मृत्यु। विभिन्न मांग राखैत कांग्रेस जनकपुर नगर समिति से उपमहानगरपालिका में ज्ञापन पत्र पेश। ज्ञापन पत्र देवा क्रम में घमसाघमसी। टीकापुर घटना का विषय में सरकार का फिर दबाव देना शुरू, यथार्थ जांच कर थरोट संघर्ष समिति का मांग। प्रतिनिधि सभा में सांसद सबसे समसामयिक विषय में सरकार से जवाब मांगल गेल। वहीं किसान के समस्या सावधानी के उपराग। आ संवैधानिक परिषद सह प्रधान न्यायाधीश में ओम प्रकाश मिश्र के नाम सिफारिश। आप समाचार विस्तार से। सप्तरी का फरक फरक स्थानीय भेल घटना में दू गोटे के मृत्यु भेल अछि। तिरहुत गाउँपालिका 4 स्थित कमलदह पोखरी में स्नान करबा क्रम में डूब कऽ स्थानीय देवनारायण यादव के घर में बैसैत आयल 75 वर्षीय इंद्रमणि राय के मृत्यु भेल अछि। बृहस्पति दिन पोखरी में डूब कऽ बेपत्ता भेल राय के खोज तलाश करबा क्रम में साँझ मृत अवस्था में फेला पारल प्रहरी जनौलक अछि। तहिना सदरमुकाम राजविराज नगरपालिका 8 स्थित विशेश्वर प्रसाद शाह के घर में डेरा कऽ बैसैत आयल युवक के आत्महत्या कयल गेल अछि। सप्तरी के अग्निसायर कृष्ण सवर्ण गाउँपालिका 5 निवासी लक्ष्मीकान्त मेहता के 19 वर्षीय बेटा अभिषेक मेहता अपन कोठा के सीलिंग पंखा में फांसी लगाकर आत्महत्या कयने प्रहरी जनौलक अछि। आत्महत्या के कारण खोलऽ नहि सकल आ अनुसंधान भऽ रहल बतौलक अछि। काठमाडौँ का भद्रकाली में आइ भिनसर स्कूटर दुर्घटना में पड़ि एक गोटे के मृत्यु भेल अछि, दोसर एक गोटे गंभीर घायल भेल अछि। आइ भिनसर 4:15 बजे बा 91 प 819 नंबर के स्कूटर भद्रकाली पुल नजदीक सड़क किनारे बिजली के पोल में ठका कऽ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में काभ्रे पलाञ्चोक शिखर आमबोडे गाउँपालिका 8 के 26 वर्षीय संजीव लामा के मृत्यु भेल अछि। हुनका घटनास्थले मृत्यु भेल ट्राफिक प्रहरी महाशाखा जनौलक अछि। स्कूटर में पाछा सवार नाम थर नहि खुलल अंदाजी 27 वर्षीय पुरुष गंभीर घायल भेल अछि। हुनका ट्रॉमा सेंटर में उपचार भऽ रहल अछि। कार चालक के महानगरीय प्रहरी वृत्त कमल पोखरी में नियंत्रण में लेने अछि। तहिना काठमाडौँ के कीर्तिपुर नगरपालिका 3 समल टोल में बीतल राति कार के ठक्कर से 2 गोटे घायल भेल अछि। बीतल राति 10:15 बजे बा 16 चौ 9056 नंबर के कार ठक्कर से मकवानपुर कुलेखानी घरवा हाल कीर्तिपुर रहनिहार 27 वर्षीय देवगोले आ 13 वर्षीय सुवर्ण सिंह भूषाल रहल अछि। घायल दुनू मोडल अस्पताल कीर्तिपुर में उपचार भऽ रहल में सुवर्ण के थप उपचारक लेल ट्रॉमा सेंटर आनल गेल अछि। कार के महानगरीय प्रहरी वृत्त कीर्तिपुर में नियंत्रण में लेलक अछि। तहिना काठमाडौँ के गौरी धारा में सेहो बीतल राति 9 बजे बा 5 च 3939 नंबर के जीप आ 62 प 3248 नंबर के स्कूटर के ठक्कर दैत स्कूटर चालक काठमाडौँ शान्तिनगर 25 वर्षीय मैनता घिमिरे घायल भेल अछि। हुनका मोडल अस्पताल बाग बजार में उपचार भऽ रहल अछि। कार चालक के महानगरीय प्रहरी वृत्त कमल पोखरी नियंत्रण में लेलक अछि। कंचनपुर 3 दिन से तनावग्रस्त बनैत गेल महेन्द्रनगर के अवस्था आइ किछु सामान्य रहल अछि। स्थानीय मांग अनुसार सीटीयू आ प्रहरी प्रमुख सबके सरुआ बाद महेन्द्रनगर के अवस्था किछु सामान्य बनल अछि। 3 दिन से ठप रहल यातायात सेवा आइ भिनसरे से संचालन में आयल अछि तऽ दोकान सब सेहो खुलऽ लागल अछि। मुदा स्थानीय प्रशासन संभावित प्रदर्शन के मध्यनजर करैत भिनसर से सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल अछि। एम्हर प्रहरी के दमन विरुद्ध एकताबद्ध जनाबैत एक दिन के लेल विद्यालय बंद कयल गेल अछि। निर्मला पंत के हत्या प्रकरण में भऽ रहल आंदोलन में प्रहरी प्रशासन से दमन भेल कहैत जिला स्थित प्याप्सन एन प्याप्सन आबद्ध विद्यालय बंद के घोषणा कयल गेल अछि। बृहस्पति दिन स्थानीय शांतिपूर्ण प्रदर्शन में प्रहरी हस्तक्षेप केला बाद प्रहरी आ प्रदर्शनकारी बीच झड़प भेल छल। प्रहरी चलाओल गोली लागि कऽ 3 गोटे घायल भेल अछि। घायल मध्ये संतोष कुमार कठरिया के महाकाली अंचल अस्पताल में उपचार भऽ रहल अछि। तहिना घायल अन्य 2 गोटे अर्जुन भंडारी आ तेजराम भट्ट के थप उपचार के लेल कोहलपुर मेडिकल कॉलेज में रिफर कयल गेल छल। अर्जुन के कोहलपुर में उपचार होबऽ नहि सकला बाद काठमाडौँ पठाओल गेल अछि। नेपाली कांग्रेस काल्हि विभिन्न मांग राखै मेयर लालकिशोर शाह के ज्ञापन पत्र बुझबैत काल जनकपुरधाम उपमहानगरपालिका कार्यालय किछ बेर तनावग्रस्त बनल छल। नेपाली कांग्रेस नगर कार्य समिति सभापति मनोज कुमार शाह नेतृत्वको नेता कार्यकर्ताको टोली मेयर शाहके ज्ञापन पत्र बुझाए क्रममे उपमहानगरपालिका कार्यालय क्षेत्र किछ बेर तनावग्रस्त बनल छल। सभापति शाह ज्ञापन बुझा चुकला बाद कांग्रेस नेता कार्यकर्ता उपमहानगरपालिकामे व्यापक भ्रष्टाचार भरल कहैत मेयर शाह समक्ष आक्रोश व्यक्त कयने छल। बॉल लागल रहे चुनाव से पहले, लेकिन प्रत्येक बॉल के खर्चो कहाँ दे दिली, प्रत्येक बॉल के बिल पेश भेलै। वार्ड नंबर 13 के बात कर रहल छी, चुनाव से पहले प्रत्येक पोल पोल में बॉल लागल रहे कोनो एनजीओ से, लेकिन ओकर बिल अहाँ लगन पेश भेलै। ओसब विभिन्न विषय उठान क मेयर शाह संग जवाफ मांग करैत हल्ला कर लागला बाद किछ बेर दू पक्ष बीच घमसाघमसी भेल छल। नेपाली कांग्रेस जनकपुरधाम नगर कार्य समिति 6 बुँदाक मांग राखि मेयर शाह के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। कांग्रेस कर वृद्धि अविलम्ब फिर्ता कयल जेबाक, सडक विस्तार क्रममे घर सब तोड़ आ बनाबऽ लागल खर्चक क्षतिपूर्ति स्वरूप 10 वर्षक लेल घर तथा सम्पत्ति घर मिन्हा कयल जेबाक, ल्यान्ड फिल्ड साइट निर्माण कयल जेबाक, मनोमानी भर्ना कयल कर्मचारी हटाओल जेबाक, बाहिर चक्रपथ निर्माण सुरु कयल जेबाक लगायतक मांग राखलक अछि। कांग्रेसक ज्ञापन पत्र बुझैत मेयर शाह मांग पूरा करबाक आश्वासन देने छलथि। कांग्रेस 7 दिन भीतर मांग सब कार्यान्वयन नहि भेला पर चरणबद्ध आन्दोलन करबाक चेतावनी सेहो देने अछि। धनुषा ट्राफिक प्रहरी कार्यालय विभिन्न अभियान सुरु केलक अछि। काल्हि जनकपुरधाम उपमहानगरपालिका अन्तर्गत नगर एरियामे छोड़ल गेल मालजाल नियन्त्रण क ट्राफिक व्यवस्थापनमे सहज बनेबाक उद्देश्यसँ भादो 4 आ 5 गते चलाओल गेल अभियानमे 45 टा मालजाल नियन्त्रणमे ल उपमहानगरपालिका कान्जी हाउसमे राखल गेल अछि। सँगै जनकपुरधामके ब्रह्मपुरा चौकसँ आसपासके सडक सभमे अतिक्रमण क राखल गेल विभिन्न सामग्री आ छाउनी सब हटेबाक अभियान सेहो काल्हिसँ सुरु कयल गेल अछि। पछिल्ला समय सडक पर मालजाल के आतंक बढ़ला बाद जनकपुरधाम उपमहानगरपालिका जिल्ला ट्राफिक प्रहरी कार्यालय समन्वयमे नियन्त्रण अभियान सुरु केलक अछि। मुलुकी अपराध ऐन संहिता उपभोक्ता के कोनो बहानासँ ठकबला के दण्ड सजायके अवस्था केने अछि। अखाद्य वस्तु बिक्री, मिसावट, कृत्रिम अभाव सृजना सहित काज करबला के ई ऐन 5 वर्ष धरि के कैद सहित के व्यवस्था अछि। एक रिपोर्ट। अपना सब कोनो ने कोनो वस्तु हरेक दिन उपभोग करते रहै छी। अपना सब हरेक दिन खाद्य पदार्थ सहितक उपभोग्य सामान किन बाजार आ दोकान में पहुँचै छी। कतेको जागरूक उपभोक्ता सब सामानक गुणस्तर, वजन, बनल मिति आ प्रयोग करबाक लेल अयोग्य होवला मिति मोल सहित में ध्यान दऽ कऽ सामान खरीद करै छै। मुदा कतेको उपभोक्ता व्यापारी आ दोकानदार प्रति विश्वास कऽ कऽ सामानक मापदंड पर ध्यान नहि दऽ खरीद कऽ लै छै। एहन अवस्था में किछु व्यापारी आ दोकानदार ग्राहक के ठकऽ में सेहो पाछा नहि पड़ै छै। अखाद्य वस्तु आ गुणस्तरहीन वस्तु के प्रयोग सँ उपभोक्ता के स्वास्थ्य पर सेहो असर पड़िते रहै छै। एना कऽ उपभोक्ता के ठकऽ वाला पर अंकुश लगेबाक हेतु मुलुकी अपराध ऐन संहिता में दंड सजायक व्यवस्था कयल गेल छै। की छै ऐन में? मुलुकी अपराध ऐन संहिता संहिता के दफा 107 के 1 में लिखल छै, केओ सर्वसाधारण सँ खायवला, पियवला आ सेवन करऽवला पदार्थ में खाय, पिय आ सेवन नहि करऽवला कोनो हानिकारक पदार्थ वा खाय, पिय वा सेवन करऽ सकऽवला कमसल पदार्थ वा हानिकारक रासायनिक पदार्थ मिसावट क उत्पादन कर, बिक्री वितरण कर वा म्याद कटल वा मिसावट भेल खाद्य पदार्थ बिक्री वितरण कर वा निर्धारित स्तरसँ न्यून स्तरक खाद्य पदार्थ वा अखाद्य पदार्थ बिक्री वितरण कर वा पैठारी कर वा बिक्री वितरणक लेल नहि राखबाक चाही कहि कऽ कहल गेल छै। मिसावट केनिहार के 5 वर्ष कैद। इहे दफा के उपदफा 2 में एना क मिसावट आ कम गुणस्तरक सामान बेचला पर कार्रवाई के व्यवस्था कयल गेल छै। जाहि अनुसार एहन किसिमक कसूर करऽवला आ कराबऽवला व्यक्ति के 5 वर्ष धरिक कैद आ 50,000 रुपैया धरिक जरिमाना हेबाक ऐन में व्यवस्था कयल गेल छै। तहिना मुलुकी अपराध ऐन संहिता के दफा 108 में खराब खाद्य पदार्थ के नीक कहि कऽ बेच आ खाद्य पदार्थ के उच्च गुणस्तर के कहि कऽ बेच निषेध कयल गेल छै। ऐन में लिखल छै केओ कोनो एक खाद्य पदार्थ के दोसर खाद्य पदार्थ छै कहि कऽ वा न्यून गुणस्तरक खाद्य पदार्थ वा अखाद्य पदार्थ के उच्च गुणस्तर के खाद्य पदार्थ छै कहि कऽ झूठ बाजि कऽ वा कोनो उच्च गुणस्तर के खाद्य पदार्थ में निम्न स्तर के खाद्य पदार्थ वा अखाद्य पदार्थ मिसावट कऽ बिक्री वितरण नहि करबाक चाही कहि कऽ कहने छै। गुणस्तरहीन के गुणस्तरीय कहि कऽ बेचला पर 5 वर्ष जेल। गुणस्तरहीन खाद्य पदार्थ के गुणस्तरीय कहि कऽ बेचऽ वाला के सजायक व्यवस्था ऐन सँ कयल गेल छै। जाहि अनुसार एहन कसूर करऽवला वा करावला व्यक्ति के 5 वर्ष धरि कैद वा 50,000 रुपैया धरि जरिमाना वा दुनू सजाय हैत कहि कऽ व्यवस्था कयल गेल छै। मुलुकी अपराध ऐन संहिता खाद्य पदार्थ वाहक आओर सामानक संबंध में सेहो गुणस्तर घटा कऽ वा मिसावट कऽ कऽ बेचऽ में प्रतिबंध लगौने छै। ऐनक दफा 109 के 1 में लिखल छै कोनो खाद्य पदार्थ बाहेक कमसल वस्तु के नीक वस्तु कहि कऽ वा एक वस्तु के दोसर वस्तु छै कहि कऽ झूठ बाजि कऽ वा कोनो वस्तु में ओहि वस्तु के गुणस्तर घटबैत मिसावट कऽ कऽ बिक्री करऽ वा कोनो वस्तु में रहल लेबल बदल वा म्याद कटल वस्तु बिक्री नहि कयल जेबाक चाही कहि कऽ कहल गेल छै। गुणस्तर घटा कऽ बेचला पर 3 वर्ष कैद। एना कऽ गुणस्तर घटा कऽ खराब के नीमन कहि कऽ वा मिलावट कऽ कऽ कोनो वस्तु बेचला पर ऐन कार्रवाई के व्यवस्था कयने छै। ऐनक दफा 109 में लिखल छै कसूर करऽवला वा करावला व्यक्ति के 3 वर्ष धरि कैद वा 30,000 रुपैया धरि जरिमाना वा दुनू सजाय हैत कहि कऽ ऐन में व्यवस्था कयल गेल छै। कृत्रिम अभाव केनिहार के 5 वर्ष कैद। गुणस्तरहीन सामान बेचनिहार के संगे सामान भइयो कऽ बाजार में अभाव सृजना केनिहार, बाजार में अभाव करबाक उद्देश्य लऽ जमा केनिहार आ जमा कयल सामान सँ अनुचित नाफा लेनिहार के सेहो कार्रवाई के व्यवस्था कयल गेल छै। ऐनक दफा 110 में केओ कोनो उपभोग्य वस्तु के बाजार में कृत्रिम अभाव खड़ा कऽ ओहन वस्तु के मोल वृद्धि करऽ वा ओहन वस्तु अधिक मोल में बिक्री करऽ वा कराबऽ वा ओहन वस्तु के बिक्री सँ अनुचित नाफा लेबाक उद्देश्य सँ ओहन वस्तु बिक्री वितरण नहि कऽ ढेरियाबऽ वा संचित कऽ राखऽ वा जमाखोरी नहि करबाक चाही कहल गेल छै। इहे दफा के उपदफा 2 में कार्रवाई के व्यवस्था कयल गेल छै। जाहि अनुसार कसूर करऽवला वा करावला व्यक्ति के 5 वर्ष धरि कैद आ 50,000 रुपैया धरि जरिमाना के व्यवस्था कयल गेल छै। नेपालक संविधान 2072 उपभोक्ता के अधिकार के मौलिक हक में समावेश कयने छै। संविधानक धारा 44 में उपभोक्ता के हक अंतर्गत प्रत्येक उपभोक्ता के गुणस्तरीय वस्तु प्राप्त करबाक हक हेबाक कहल गेल छै। ओना उपभोक्ता के हक हित संरक्षणक लेल पहिनहु ऐन कानून बनल छल, मुदा व्यवहार में कार्यान्वयन नहि भेलासँ उपभोक्ता ठकाय बाध्य बनैत आयल छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली। समाचार में व्यवसाय विश्राम। विश्राम के बाद टीकापुर घटना के विषय में सरकार के फेर दबाव देना शुरू, यथार्थ जांच कर थरोट संघर्ष समिति का मांग। प्रतिनिधि सभा में सांसद सबसे समसामयिक विषय में सरकार से जवाब मांगल गेल, वहीं किसान के समस्या सावधानी कयने उपराग। आ संवैधानिक परिषद से प्रधान न्यायाधीश में ओम प्रकाश मिश्र के नाम सिफारिश। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। सब बाकी प्रसंग। परराष्ट्रविद डाक्टर दिनेश चंद्र भट्टराई बिमस्टेक सार्क के विकल्प होब नहि सकल स्पष्ट केलक अछि। परराष्ट्रविद भट्टराई बिमस्टेक शिखर सम्मेलन नेपाल के हित में उपयोग करबाक अवसर रूप में लेबऽ पड़बाक सेहो बतौलनि। ओ सदस्य राष्ट्र सबके विश्वास क बिमस्टेक शिखर सम्मेलन के तैयारी में जुट सरकार के सेहो सुझाव देलनि। या भादो 14-15 गते काठमाडौँ में बिमस्टेक चारम शिखर सम्मेलन हैत। एहि शिखर सम्मेलन के संबंध में बृहस्पति दिन काठमाडौँ में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में बात पर राष्ट्रविद भट्टराई विकास आ समृद्धि का अपना प्राथमिकता बारे बिमस्टेक के सदस्य राष्ट्र सबक सेहो संदेश देब सकबाक सेहो स्पष्ट केलनि। त्यसैले बिमस्टेक सार्कको वैकल्पिक हुन सक्दैन। BIMSTEC is no alternative to SAARC. यो एउटा अवसर हो। बिमस्टेक समिट मुलुकको अन्तर्राष्ट्रिय व्यक्तित्वलाई उजागर गर्ने एउटा अवसर हो। त्यसकारण यो अवसरलाई हामीले कसरी युज गर्ने त भन्ने कुराहरू आउँछन् र यो हामी लामो सङ्क्रमण कालपछि, हामी सङ्क्रमण काल छँदाखेरि पनि हामीले सार्कको 18औं शिखर सम्मेलन 2014मा सन् 2014मा बडा सफलतापूर्वक सम्पन्न गरेका थियौँ र प्रजातान्त्रिक सङ्क्रमणको समापनपछि जुन चुनाव भयो त्यस चुनावपछि अहिले यो पहिलो अवसर हो। यो इन्टरनेसनल जमघट, अन्तर्राष्ट्रिय जमघट यो पहिलो पटक भइरहेछ। त्यसकारण अहिले यसमा हामीले चाहिँ हामी कसरी प्रस्तुत हुने भन्ने कुरा मा गम्भीर भएर चाहिँ विचार गर्नुपर्छ। कार्यक्रम में अर्थवीर डाक्टर डिलीराज खनाल सेहो बिमस्टेक शिखर सम्मेलन राष्ट्रिय हितक हित में उपयोग कयल जेबाक आवश्यकता बतौलनि। तहिना पूर्व सचिव पुरुषोत्तम ओझा बिमस्टेक के उपलब्धिमूलक बनाब सरकार के सुझाव देलनि। नेपाल औषधि व्यवसाय संघ अंचल शाखा जनकपुरधाम नवनियुक्त स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मंत्री डाक्टर सुरेन्द्र यादव के सम्मान केलक अछि। जनकपुर में काल्हि भेल कार्यक्रम में संघक वर्तमान कार्य समिति पूर्व अध्यक्ष सब आ पदाधिकारी सबके सहभागिता में मंत्री डाक्टर यादव के सम्मान कयल गेल अछि। संघ प्रमोद कुमार अग्रवाल तथा पूर्व अध्यक्ष एवं जनकपुर नगरपालिका पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह औषधि व्यवसाय सबके समस्या आ चुनौती के विषय में धारणा राखने छलथि। पर you में रहते जी के नेपाल के 10 से 15 लाख रुपया साल के होते बड़ा खुशी लगे छै। वह कल्पना केना नीक छै, लेकिन केना इम्प्लीमेंट होते, व्यवहारिक पक्ष केना होते, एहि में ध्यान आकर्षण कराबऽ चाहै छी। एहि प्रांगण में, एहि सभा कक्ष में एकटा पूर्व अध्यक्ष के हैसियत से, जनकपुर नगर पालिका के एकटा पूर्व मेयर के हैसियत से, जनकपुर धाम के जनता के जनप्रतिनिधि की हैसियत से शो उनका दै छै। हम उनका सम्मान कर रहल छी, उनका स्वागत कर रहल छी। मैं पूरा देश में हम जनकपुर धाम के प्रदेश नंबर 2 के मात्र बात नहीं करै छियै। एते ज्यादा बड़का जे समस्या किछु वर्ष में बढ़ि गेलैया जे जेकरा समाधान करनाइ बहुत आवश्यक छै। आ मंत्री महोदय जी से बहुत आशा छै औषधि व्यवसायी के, औषधि व्यापारी के कि ई सब समस्या के जे यदि समाधान हेतै तो व्यवसाय में सेहो बढ़िया हेतै, स्वास्थ्य के क्षेत्र में सेहो बढ़िया हेतै। व्यवसायी सबके बात सुनला बाद मंत्री यादव सरकार दिस समस्या आ चुनौती सबके समाधान करैत जेबाक बतौने छलथि। ओहि हिसाब से जे विभिन्न किस्म के करप्शन के जगह जब तक टाइट न करते तो टाइट के नाम में विभिन्न किस्म के समस्या सब राज्य में ककरो जेल बंद करके रखि देलकै सेहो नहि देखल गेल छै। दवाइ दुकान चलबे करै छै। आब हमरा सबके पुनः पुनर्विचार करैके जरूरी छै, कैलाकि तऽ प्रदेशके भी अपन एगो अधिकार छै। प्रदेश अपन किस्मके यूनिवर्सिटी खोल सकै छै। ई औषधि व्यवस्थापन केना करतै? अभियो इंडियामे अपने के प्रत्येक प्रदेश के अपन किस्मके छै व्यवस्थापन। एहिमे केंद्र के कार्यक्रम हमसब सीमित करे जा रहल छी। मंत्री यादव जनकपुर में बीमार अथवा उपभोक्ता सब दवाई खरीद करबाक समय ठकायल बात के सेहो सरकार के प्राथमिकता में राखने बतौलनि अछि। थरोहट संघर्ष समिति टीकापुर घटनाक यथार्थ जाँच कर सरकार के फेर से दबाव देलक अछि। टीकापुर घटनाक तेसर वर्षक संदर्भ में काल्हि काठमांडू में कार्यक्रम क थरोहट संघर्ष समिति के संयोजक रुकमणि चौधरी टीकापुर घटनाक यथार्थ जाँच कर सरकार के फेर दबाव देलनि अछि। ओ टीकापुर घटनाक अभियोग में बंदी जीवन बिताबि रहल 26 बंदी सबके तत्काल रिहा कर सेहो सरकार सँ मांग केलनि। पूर्व सांसद समेत रहल चौधरी सरकारी टीकापुर घटनाक पीड़ित के न्याय देबऽ नहि चाहने कहैत आक्रोश सेहो व्यक्त केलनि। ओ टीकापुर घटनाक पीड़ित के राहत के व्यवस्था कर सेहो सरकारक ध्यान आकर्षण करौलनि। अलिकति मास लक्ष्मण थारू लगायतका बन्दीहरू अहिले जेल बन्दीहरू बिताइराख्नु भएको छ र अहिले फरार लिस्टहरूमा भएको अवस्थाहरूमा छ। हामीहरूले उहाँहरूको छिटो भन्दा छिटो माग रिहाईको माग गर्न चाहन्छौँ। नेपाल सरकारसँग यो विषयमा थरूहट र थारूहान संयुक्त सङ्घर्ष समितिले पटक पटक वार्ता संवाद गर्यो। अन्तमा आएर जुन एउटा नेपालमा कम्युनिस्टको तानाशाही एउटा सरकार बनेको छ, यो सरकारले झन् थारूहरूको माग मुद्दामा सुन्न त परै जाओस्, यसको विषयमा उच्चारण गर्न पनि चाहँदैन भन्ने अवस्थामा पुगेको हो। जानकारी गराउनुहुन्छ होला। कार्यक्रम में राष्ट्रिय सभा का सांसद हरिराम चौधरी टीकापुर घटना के अपराधीकरण नहीं कर सरकार का ध्यान आकर्षण करौलनि। ओ टीकापुर घटना में निर्दोष नागरिक के यातना देबाक आ काम अंत्य क ई घटना के यथार्थ जाँच कर सरकार के सहयोग कर सेहो संबंधित पक्ष संग आग्रह केलनि। त्यसलाई चाहिँ लिनुपर्छ, त्यसलाई चाहिँ अपराधीकरणको रूपमा चाहिँ त्यसलाई लिएर जानुहुन्न। यो घटनामा जुन प्रकारको चाहिँ हैन त्यहाँ के मान्छेहरू अथवा प्रहरी लगायत केही निर्दोष चाहिँ बच्चाको जुन प्रकारको एउटा चाहिँ निधन हुन पुग्यो त्यो ठाउँमा, निश्चित रूपमा आन्दोलनमा घटनाहरू हुन्छन्, त्यो स्वाभाविक पनि हो, तर त्यो घटना असाध्यै दुःखदायी छ। त्यो घटनालाई हामीले चाहिँ सामान्य रूपमा लिन सकिँदैन र यस्तो प्रकारको घटनाको विरोध पनि हामीले गर्नुपर्छ। र जसरी चाहिँ त्यो आन्दोलनमा त्यो आन्दोलनको क्रममा जुन घटना घट्न गयो त्यो घटनालाई हामीले चाहिँ आगामी दिनहरूमा अधिकारको एउटा चाहिँ आफ्नो पहिचान र आफ्नो अधिकारको बहस गर्ने क्रममा यस्ता दुर्घटनाबाट चाहिँ हामी सजग हुँदै खास गरेर चाहिँ यो आन्दोलनको नेतृत्व गर्ने नेतृत्वकर्मीहरूले चाहिँ विशेष ढङ्गले चाहिँ यसमा यसको बारेमा चाहिँ ध्यान दिनु। 2072 साल भादो 7 गते टीकापुर में भेल हिंसात्मक झड़प में एक बालक आ एसएसपी सहित 8 गोटे सुरक्षाकर्मी घायल हत्या भेल छल। ओहि घटनाक मुख्य योजनाकार के आरोप लगाओल गेल सांसद रेशम चौधरी सहित 26 गोटे जेल में अछि। समाचार फेर से व्यवसाय विश्राम, विश्रामक बाद प्रतिनिधि सभा में सांसद सबसँ समय सामयिक विषय में सरकार से जवाब मांगल गेल। वहीं किसानक समस्या सावधान नहि केने उपराग आ संवैधानिक परिषद सँ प्रधान न्यायाधीश ओम प्रकाश मिश्र के नाम सिफारिश। विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस बलात्कार आ हत्या जेन जघन्य अपराध में संलग्न दोषी के सरकार संरक्षण देबाक काज केने कहैत आलोचना केने अछि। प्रतिनिधि सभा काल्हिके बैसारक शून्य समय में बाजैत प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक सांसद सब कंचनपुर के निर्मला पंत के बलात्कार आ हत्या में संलग्न मुख्य अभियुक्त के बचाकऽ दोषी कहैत दोसर व्यक्ति ठाढ़ करबाक काज केने आरोप लगौलक अछि। सांसद मीना पांडे निर्मला पंत के हत्या में संलग्न अभियुक्त के जोगेबाक प्रयास भऽ रहल कहैत बलात्कार आ हत्या जेहन जघन्य अपराध के राजनीतिकरण नहि कर निष्पक्ष जाँच कर सरकार का ध्यान आकर्षण करौलनि। सांसद रामेश्वर राय यादव किसान उइक भुक्तानी एखनो पाब नहि सकल कहैत सरकार का ध्यान आकर्षण करौलनि। किसान के तिर करीब 9 अरब रुपैयाँ बाँकी रहला एहि विषय में बेर बेर ध्यान आकर्षण करौला पर मंत्री जवाफ नहि देने कहैत ओ आक्रोश व्यक्त केलनि। नियावली संसद में उठल प्रश्न के 5 दिन भीतर संबंधित मंत्री सँ जवाफ देल जेबाक व्यवस्था भेलो पर जवाफ नहि आयल कहैत फेर सँ सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। सर्लाही के उइक के सुपर जोन बनेबाक विषय में सेहो ओ जानकारीक मांग कयने छलथि। सांसद सब विभिन्न समसामयिक विषय में सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। प्रतिनिधि सभा काल्हिक बैसार में विशेष समय में सांसद सब क्षेत्रगत विषय में सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। विशेष क क देशभरि बढ़ैत गेल हत्या, हिंसा, बलात्कार, हत्या लगायत घटना में संलग्न अभियुक्त के कड़ा कार्रवाई क शांति सुव्यवस्था कायम कराब सांसद सब सरकारक ध्यानाकर्षण करौलक अछि। तहिना लगातार वर्षा सँगे देशक विभिन्न स्थान में आयल बाढ़ि आ भूस्खलन में पड़ि घायल भेल सबके इलाज आ जान गुमौनिहार के राहत आ घर बाहर विहीन भेल सबके पुनर्वास के व्यवस्था कर सरकार के ध्यानाकर्षण करौलक अछि। सांसद दीपक प्रकाश भट्ट कंचनपुर के निर्मला पंत के बलात्कार आ हत्या के घटना का सत्य तथ्य बाहर आन मांग केलनि। नै अस्तव्यस्त हुने गरी अवस्था अगाडि बढेको छ। हामी समग्र समाजलाई महिलामाथि हुने हिंसा, अपराध र बलात्कारका घटनालाई हेऱ्यौँ भने पछिल्लो समयमा दिनादिन बढ्दै गइरहेको छ र यसको प्रतिशत बलात्कारी हो। कुनै दिन त्यहाँ निर्वाचित मेयरको सम्बन्धमा फलानु बलात्कारी हो, सम्बन्धित प्रहरी कार्यालयको प्रमुख वा उपप्रमुख बलात्कारी हो देखि लिएर जोसुकैलाई पनि सडकबाट आन्दोलनमा गएर दोषी करार दिने र अभियुक्तको भइरहेको जुन विधि विज्ञानबाट भइरहेको जुन अनुसन्धान हो, त्यसको प्रक्रिया हो, त्यसलाई नपर्खिने खालको चाहिँ वातावरण बनेको छ। त्यसका लागि म सरकारको गम्भीर ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु। सांसद सूर्य पाठक संहिताका प्रभावकारी कार्यान्वयन, विदेश नीति तथा वैदेशिक रोजगारक क्षेत्र में सेहो उपलब्धिमूलक काज भेल कहैत सरकारक बचाव केलनि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस सरकार विरुद्ध आ संहिता विरोधी भ्रम फैलेबाक काज केने दावी केलनि। सरकारले एउटा सिग्निफिकेन्ट डिपार्चर, महत्त्वपूर्ण डिपार्चर सुरु गरेको छ चीन र भारतका बीचमा ठान्दछु। अर्को संहिताको प्रभावकारी कार्यान्वयन, एउटा भ्रम थियो संहिता कार्यान्वयन हुनै सक्दैन, यो सरकारले संहितालाई अगाडि बढाउनै सक्दैन। सरकारले यी दुवै भ्रम रहलालाई खारेज गरेको छ र व्यवहारिक रूपमा छ। नेपाली काङ्ग्रेस जो सँगै हामीसँग परिवर्तन गरो, यसले पनि त्यो संहिता विरोधी अभियानलाई भित्रभित्रै मलजल गरेको त छैन भन्ने हामीलाई गम्भीर आशंका छ। सांसद सुजाता कोइराला प्रतिपक्षी दल 2/3 सरकारका सफलता देख चाहने कहैत सहमतिका संग आगा बढ़ सुझाव देलनि। देशक राजनीतिक अस्थिरता के समाप्त क विकासक लेल उठाओल गेल सकारात्मक कदम के कांग्रेस सदैव साथ देबाक बतौलनि अछि। संवैधानिक परिषद प्रधान न्यायाधीश में ओम प्रकाश मिश्र के नाम सिफारिश केलक अछि। संवैधानिक परिषद के काल्हि के बैसार सर्वोच्च अदालत के कायम मुकायम प्रधान न्यायाधीश मिश्र के प्रधान न्यायाधीश में सिफारिश करबाक निर्णय केलक अछि। सर्वोच्च अदालत के कायम मुकायम प्रधान न्यायाधीश मिश्र के प्रधान न्यायाधीश में सिफारिश करबाक सर्वसम्मत निर्णय कयल गेल। वरिष्ठ परिषद के सदस्य एवं कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री भानु भक्त ढकाल जानकारी देलनि। प्रधान न्यायाधीश में प्रस्तावित दीपक राज जोशी के संसदीय सुनवाई विशेष समिति अस्वीकृत केला बाद संवैधानिक परिषद सर्वोच्च अदालत के वरिष्ठ न्यायाधीश मिश्र के प्रधान न्यायाधीश में सिफारिश केलक अछि। एहि सिफारिश के संसदीय सुनवाई विशेष समिति अनुमोदन केला पर राष्ट्रपति विद्या भंडारी मिश्र के प्रधान न्यायाधीश में नियुक्त करबाक संवैधानिक व्यवस्था अछि। अन्त्य मुख्य समाचार एक बेर फेर से। काठमाडौँका भद्रकालीमा स्कूटर दुर्घटना, एक गोटेको मृत्यु, सप्तरीमा सेहो मृत्यु। विभिन्न मांग राखैत कांग्रेस जनकपुर नगर समिति से उप महानगरपालिका में ज्ञापन पत्र पेश। ज्ञापन पत्र देबाक क्रम में घमसाघमसी, किछ बेर तनाव के अवस्था। टीकापुर घटना का विषय में सरकार के फेर दबाव देनाइ शुरू, यथार्थ जांच कर थरहोट संघर्ष समिति का मांग। प्रतिनिधि सभा में सांसद सबसँ समसामयिक विषय में सरकार से जवाब मांगल गेल। ओहि किसानक समस्या सावधानी केने उपराग। आ संवैधानिक परिषद से प्रधान न्यायाधीश में ओम प्रकाश मिश्र के नाम सिफारिश। व्यस्त अपने ठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखते अपन टेलीविजन। नमस्कार।